मिथिलाक प्रसिद्ध क्रिकेट ग्राउंड मधुबनी जिलाके गाँवसँ हम लाइव छी। एफ सी सी टूर्नामेंट जे लगातार 35 वर्षसँ मिथिलाके धरती पर भऽ रहल है। छोट सन प्रतिभाके जे एगो आयाम छै क्रिकेटके, ओहिके रूपमे मिथिलाके युवाके निखारबाक एगो बहुत बेहतरीन प्लेटफॉर्म छै। आओर दर्शकके जे तादाद देख रहल छियै, लगभग लगभग 10,000सँ ऊपर दर्शक छै। मिथिलाके बहुत पुरान क्रिकेट क्लब जे मधुबनी जिला अन्तर्गत उमगाँवमे, उमगाँव हाई इसकुलके 10+2 हाई इसकुलके धरती पर आयोजित भऽ रहल अइ। क्रिकेट जे मिथिलामे एते प्रतिभा छै जे अगर एहियाके प्रतिभाके खोजि कऽ आगाँ लेल जाय तऽ जरूर जे बिहार लेवल पर या की कही भारत लेवल पर यहाँके खिलाड़ी खेलता। हम कहऽ चाहब कि मिथिलाके प्रसिद्ध रिक्की इलेवन जे सम्भवतः काफी पुरान मनोरञ्जन दै छथिन मिथिला क्रिकेट प्रेमीके आओर एगो बहुत पुरान टीम छथि। ओ मधुबनी दरभंगा जिला तक सीमित नहि छथि, बल्कि मुजफ्फरपुर आओर पटना तक हिनकर टीम खेलै छथि। आओर एहिके दर्शकके सँ अन्दाज कऽ सकै छी जे मिथिला एहन क्षेत्रमे जे एकटा बहुत नीक मनोरञ्जन एहिके दर्शकके देबाक लेल ई कमिटी एफ सी सी गाँव सेहो तात्पर्य गतिशील छै। आओर आइके जे मैच अइ, रिक्की इलेवन बनाम मजीद इलेवन दरभंगा, आओर बहुत नीक खिलाड़ी सबके चयन एहि ग्राउंडपर होइ छै। जँ अहाँ सब एहि खेलके देखैत होइ, निश्चित ही आबऽवला समयमे जहिया बिहारमे एहि क्षेत्रके आगाँ देखबाक प्रयास हेतै, तऽ निश्चित ही एहिके स्थानीय जे विधायक जनप्रतिनिधि छथि, तिनकोसँ बातचीत भेल हँ। एफ सी सी गाँवमे जल्दिए जमीन आवंटित भऽ गेल छै आ स्टेडियमके निर्माण सेहो भऽ जेतै। फिलहाल जे ई कमिटी अइ, एहिके आसपासके दर्शकके, एहिमे विदेशके टीम सेहो खेलै छै। एक तरीकासँ कहि सकै छियै, दू तीन टा जे नेपालक जनकपुरके टीम होइ छै आओर सिरहा जिलाके टीम होइ छै, सेहो सब एहि मैदानपर खेलऽ अबै छै। बहुत नीक एगो प्रतिभाके तराशल जाइ छै, खास कऽ क्रिकेट प्रेमी दर्शकगण, जे मिथिलाके बहुत सन क्रिकेट प्रेमी मिथिला क्षेत्रसँ अबै छै। आओर एहिके आबऽवला समयमे टी ट्वेन्टीके आयोजनसँ सेहो उम्मीद अछि कि मिथिलामे एहन बहुत बहुत प्रतिभा उभरत। आ बिहार बोर्डके सेहो मान्यता प्राप्त भऽ गेलैए आओर हम उम्मीद करै छी जे आबऽवला समयमे हरेक ब्लॉक, मिथिला क्षेत्रके हरेक ब्लॉक, जिला लेवलपर टीमके बनायल जेतै। आ एहिके जे राजनीतिक व्यक्तित्व या जे कोइ एहि क्रिकेट सङ्घके लोक गतिशील पदाधिकारी लोकनि होता, ओसभ एहिके युवाके भविष्यके लेल एकटा गतिमान गतिशील लेता आओर युवाके भविष्य सुरक्षित कयल करता। आओर युवा जे बात कहि दी तऽ मिथिला क्षेत्रमे बहुत एहन ठाम छै जे क्रिकेट बहुत पुरान समयसँ भऽ रहल छै। फिलहाल ई लुप्त छै, लेकिन एफ सी गाँव जे छै, जरूर अपन गतिशील आओर गतिमान छथि। लगातार 35 वर्षसँ मिथिलाक क्षेत्रमे एगो क्रिकेट मनोरञ्जनके रूपमे जानल जाइ छै। आइ कहि दी जे रिक्की 11 बनाम मजीद 11 दरभंगाके बीच सम्भवतः ई मैच भऽ रहल यऽ। ज्यादा देर हम लाइव नहि रहब, लेकिन एगो छोट सन, जँ अहाँ मधु मिथिलाक मधुबनी क्षेत्रक उमगाँव ब्लॉक आसपासके दर्शक छी तऽ जरूर जे है एहि मैचके आनन्द उठाबी। आओर एकर फाइनल 12 तारीखके खेलल जायत आओर काल्हिक जे मैच अइ ओ जनकपुर आओर आइके विजेताके बीच खेलल जायत, जे प्रथम सेमीफाइनल हैत। एहि टूर्नामेंटमे 16 गो टीम सहभागिता लेने छलथि हेँ।